रूपचंद जी अइबा देखी तो कुआं छप मोहर लगा देबैयो, कुआं छप मोहर लगा देबैयो, डमरू नेता के जिता देबैयो, डमरू नेता के जिता देबैयो। नेताजी, कथी? ये हमारा चलू ना, वो घर नहीं है अपन। ये नहीं? हाँ। जरा वाला के हम जरा देबैयो, डमरू नेता के जिता देबैयो, कुआं छप मोहर लगा देबैयो। कोमला तऽ भेलै, बाप रे बा, हाथ दुखा गेल। मम्मी, ले ई अबीर हौ, ऐसे भऽ जताओ। भऽ जेतै। ललका नहि हँ? नहि, ललका नहि छलू। अच्छा, जइयौ सब भऽ जेतै। ई सब कैला बनबै छी गे मम्मी? कैला बनबै छियै? कोन डमरू नेता है आइ अपना गाँव में कहाँ नहीं अयतै तऽ तोहर बाप कहलको आ मल्ला बना के राखब, अबीर ओरिया के राखब। आइ तकली भगवान के पूजा नहीं घर में कयने है, मल्ले नहीं बनेने है आ नेता फेदला दे मल्ला बनबा जे सुइया कतऽ धरा गेलै। ये मम्मी, ई मल्ला पेन्हैतै ओहि नेता के आदमी के? हाँ गए, बाप के नहीं, भगवानों से बैठ के उ नेते हो। अब क्या नहीं करू, नेता कते घोर के पिया देले हो, घर में एक मिनट बैठे है, पछा पछा गेलै है, कतऽ आयल होती नेता से खोज गेलै है। ए तऽ हम स्कूल नहीं जेबै, हमहूँ देखबै केहन ई नेता। मारबू एक के थप्पड़ तऽ निकाल देबू पोटा। पढ़ा नहीं जाई हब कहाँ, हमरा तो कथी करबे नेता के देख जो ऐसा करके खाली है, स्कूल ड्रेस पहननी है। केहन छै के मत आइ केओ अइबो करै तऽ तू हमरा स्कूल पठा दै छै। कहला के नेता तोहर से तू देखबे आइ कथी फुफा हौ देह जर पीछे बाप बेटी दुनू सब ओहि नेते में लागल रहती, पढ़ाई लिखाई काम काज सब छोड़ के दिमाग खराब करी। हमने बनेबा मेला तेला भाग भ गेली। जीतेगा भाई, जीतेगा। जीतेगा। यम की पाली, यम की पाली। नेताजी, ई बैठल है ना से अपने वोटर भेलै, इनका कुछ समझा दियौ। ओ कैला नहीं समझेबै की? हाँ। केना छी? प्रणाम। हम प्रतिनिधि सभा के सदस्य में हम डमरू उम्मीदवार छी देने कुआं छाप से। कुआं छाप? हाँ। अपने के तऽ हम नहि चिन्है छी, हाले पर खार भेलिया। हम हाल पखड़ा नहि भेलियै, एहि क्षेत्र में नया नया एलियै, पहिने दोसर क्षेत्र में चलिए। आ यानी के कैंडिडेट या ई है। आ एकरा तऽ चिन्है छी, ढिमकी है। तऽ कहलियै एहि बारी केकरा में देबै। वोटर लिस्ट अहाँके नहि बनल है से? ए भाई, सब चीज बनल है हमर। तऽ कहलियै एनी मनी कतौ नहि, एहि बारी कुआं छाप पर। ओहने तऽ तू कुआं छाप पर। तऽ सोच विचार के देबै। तऽ कखन सोचब? जल्दी कहू हमरा, फोन सकतर जाय पड़तै ने। नेताजी। कथी? एकर इशारा कनि बुझियौ, ई कुछो लेन देन के बात करऽ चाहे है। एकरा कुछो दियौ आ कुआं छाप पर वोट लू। होते कहै छी यौ वोटर महाराज, मुँह एना नहि लटकाउ कहलियै। ना लटका। ई लू बुझलियै हे, एहि बारी कुएं छाप पर मोहर लगायब। जी जी, जरूर। फैला। अपना क्षेत्र में देखै छियै कुआं? हाँ। खाली बिल्डिंग पर बिल्डिंग, बिल्डिंग पर बिल्डिंग। जरूर। ताहि बारी एहि क्षेत्र में कहूँ हम जीतली तऽ बीते बीते पर कुआं खुने। ढिमकी भौजी के था छलै तऽ एते चुनमुन मुनमुन सबके कैला लकैलियै? हमरा सबके कार्यकर्ता भेलै ई सब। ए, नमस्कार। सब गोरा के नमस्कार। जाल जाओ। ई बौआ सब है बुझलियै, शिक्षा पर हम सब जोर करने छियै, ताहि दुआरे कहलियै चल संगे संगे। पढ़ाई लिखाई छोड़ा कर। देखी तऽ स्कूल बंद है, कहै छलै बंद है। स्कूल बंद है? है केकर स्कूल बंद हो? केकर केकर बंद है? केकर है? कथी तकै छै? खा जेबे हमरा, जा घर जा। ए, जा, भोटर जा, महाराज। जा, जा। फिर। कथी? वोटर महाराज, कैला एना की योना नहीं करल जाओ। ये अर्जुन, कैला एना पिताइ छियै? ई साले बोल रहा है स्कूल बंद है, धिया पुता के पढ़ाई लिखाई छोड़ा के घुमाबी है कि वोटर के घुमाएगा? हैं? आब हम वोट सोच समझ कर देबी, वरना केकरो नहीं देखी मिलेगा। तऽ पैसा लऽ लेलियै, सोच समझ कऽ देबै। पैसा ले कथी करबे? आय ले पंडुआ ले। देखी देखी देखी। चल भागो, निकलो। केना को रही दूर। तू हाथ दे मुँहे जाब की उठाव ला। एहि बारी कुआं छाप बुझलियै। कटहर छाप में देव जाओ ना, सार के मुंह निकाना पोखरी में दुकान करिया। ई बाहर के कनि नीप देबै तऽ ठीक। कतबो बहारे छी तऽ गर्दन छीट देबै। अहाँ ओहने बुझैत रहै छियै, लगा दै छियै धिया पुता नहि तऽ आब बजै छिकै। चलू ने सही। दीदी, गोर लगै छियौ। कहलू एहि बेर हमरे दियहिन। हाँ एहि कुआं बारी छाप में? हम प्रतिनिधि सभा के सदस्य के उम्मीदवार डमरू खड़ा भेल छै कुआं छाप से। हाँ। हे बहिन, तू कैला अयले हमरा दरवाजा पर? हमर दरवाजा तऽ तोरा महकी रहलू ना। तेहन बात नहीं है दीदी, वो बात सब छोड़ ना, एहि बेर दिया हन हमरे में वोट कुआं छाप। तोहर बहिन बहुत ढौआ खर्च कऽ के ई चुनाव लड़ल हो, कनिका ध्यान दैया ही, नहीं तो सब बुझ जेतै, बर्बाद भऽ जेबै हम। हाँ, ओहि गाँव के आदमी सब बहुते विपक्षी है बुझली। अहाँ बहिन भऽ कऽ जे एकरा नहि सपोर्ट करबै तऽ बात बिगड़ि जेतै, ताहि दुआरे सब टोल पड़ोस में जते अहाँके है चिन्ह वाला सबके समझा दियौ। हाँ। बहिने भऽ कऽ तऽ हमरा काटि लेलकै आ हम अपन बहिन के सपोर्ट करबै। उ बस सब छोड़ि दियौ बुझलियै। आब जे नया होतै ने जीततै आ जे बजट एतै 5 लाख 6 लाख, अहीँके 2 लाख छुटिया कऽ दऽ देब। यौ सरकार, अहाँ सबके पैसा हमरा कैला चाहे? हमरा जे है ने हम ताहिमे बड़ खुश से छी। गे दीदी, नहीं देबै वोट तऽ सीधा मुँहे पर कहि दे, माँ जेना ताना नहीं मार। गे बहिन, से बात न है, हम तोरा वोट देबे करबो, आ एगो हम ही नहीं, अपन साउसो से तोरा वोट दिबा देबो, आ जीजा रहितो तो ओकरो से अथी करवा देते, लेकिन उ ना हो तो हम नहीं कुछ कर। हाँ, तऽ उहे आशा है हमरा सबके, हम सब घरे घरे जाकऽ घर दैलो कार्यक्रम करै छी। नेता साहेब, हम दोसर सन के बेईमान नहीं छी, हम देब अहाँ के, जाओ। कनी मनी चाहबो करी तऽ कह। नहीं नहीं नहीं, हम गोर लगे छी ओहि पैसा के, हमरा नहीं चाही। नहीं, तरकारी तीमन ला चाही तऽ तू बाजि सकै छ, दियौ ना सर। नहीं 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 नहीं, हमरा है, हम अपन नूने भात खा कोई के बात। हम अपना घर में ठीके रहिए। है, अब जे नहीं लिअ वाला है तऽ ओकरा कैला दी। हाँ, से बात। चलू कहलिए हे काकी, एहि बारी कुआं छाप में दो, आशीर्वाद दिअ हमरा बुझलियै, एहि बारी जीत सब बड़ी से बेसी छै। हाँ, चुनाव प्रतिनिधि सभा के चुनाव होवे वाला है। हाँ हे दाइ, देबे करबै और विकास करबै हम सब पूरा। हे ई है ना माटी पक्का पिटवा सर, छाप के नाम कहि दियौ ना। कुआं छाप है हमरा सबके, कुआं छाप इंडा छाप, इंडा जे कहे इनार से से छाप। छाप लू देबै काकी। जो न गे, गला तऽ हमर घोटि कऽ आइ नेता बनि गेल हँ, हम कुछो नहीं कहबो, भगवान सब देखै हौ। आइ कोन से चार उगले से तऽ सज सवर गेल छी। नेताजी आबै वाला कैला ना भर भर बजै छी? नेताजी के नेताजी पर सुरता हब, केकरा सिखबै छियै? फेरो जे से नहीं बाजू, हमरा पार्टी के आदमी आऊ। कथी देखलियै हमरा पार्टी के लोग सब? हमनी के कर चिनी छी। आ चिंती कैला से लोग के आरो काम नहीं से पाटा पार्टी के देखा जाय त चल के चल। ए, आ कथी कहै छलै? फूल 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 माला पहिरेबै। हाँ, बना देली माला, कहला टेंशन होया, पेन्हा देबै नेतानी के ढेमकी रानी के। हे आ टीका टीका अबीर। हाँ, ये सब तैयार है। हाँ, सबसे तैयार रह चाहे जे घड़ी में नेताजी एतै। नेताजी, इहाँ भला रूपचंद के घर है, ई अपना सबके। ए प्रणाम प्रणाम। प्रणाम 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 नेताजी, हमर नाम भेल रूपचंद। हाँ हाँ, कहलक आ ई हमर भेल दरबच्चा। अच्छा, चलो चलो। आओ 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 भीतर आओ। सार गलत कर रहल है ई, सार पैसा पर वोट कीन है। सार हमरो देलक सौंसे हजारी, रूपचंद भैया घर में घुसली ओकरो देते सौंसे हजारी, सारी 5 साल सबके झुला देते नहीं। ओहिके मतलब ई सार नेता दलाल है। म कथी करू, मत करे सर के रुको। अपनी हमर एलिबेस्टर के घर है। कोई बात नहीं, जीतबै तऽ ए बाते छोड़ि दी। हाँ, तो ओहि दुआरे हम डिमकी भौजी के पूरे साथ सपोर्ट खड़ा रहै छी है ना। आ हम ही अहाँके कहने छलियै बोलाबे के लागि स्पेशल। नहीं नहीं, कोई बात नहीं। अब फूल छिट ना फूल। लेकिन एहि बार ई रूपचंद जी एहि बार देखी तो मुँह कान तोड़ि देतै। नहीं तऽ बौआ ले बेटी, ले, खींच दही मुँह पर। बेटी है। अस्थिर अस्थिर। हाँ, ई हमर बेटी भेलै, ई पीजी से एके भेलै, अहाँके 2 में आराम से पूछ। भगवान हमरा घर से एना जे बजै छै एना ठेकबै मुँह में घुसि जेतै तब। टीका लगा दिया। हाँ, टीका लगा दियौ। सम्मान करी। कमे कमे। हाँ, भऽ गेल। देखी तऽ कते लगा देलकै। अच्छा, हाँ, भऽ गेल। नेताजी आयल हँ। हे एहि बारी जे हम सब जे जीतब ने हाँ। तऽ अहाँ बेटी के काठमांडू पढ़ऽ भेजब। नहीं नहीं, एक यही। हाँ, नहीं। काठमांडू पठबै छै सार, तोहर धिया पुता तऽ जनकपुर से हिली नहीं हो आ दोसर के धिया पुता के काठमांडू पठबै छी। हो भैया, ढौआ देलको हा? ना, एको ना। सार हमरा 1000 के नोट देलको हा। है है झूठ का भैया देख न सौंसे हजारी है के दल ये ए, झूठ बजे। ए सार धैले थप्पड़ खींच देबू सार, नेता रह चाहे नेता के बाप रह, देलकी है त नहीं कहियो। तने तने कबे केना केना बजै छी नेताजी हो? देलिए देलिए या खाए पिए के लागी कहलिए जे आदमी के जुटेतै। चार आदमी के जुटे मिला कहल। दू भाई तू बता है। अच्छा हमरा नहीं देबै त देबै अहूँ के। 3-4 दिन में एकरा सबके जते फूक पड़े सार सब फूक दे, घर घरारी बेच का। आ 5 साल तक सार सब अपने घर घरारी सब देखत रहल। सार कत के जमीन बेचने रहल, कत के घरारी बेचने रहल, सब 5 साल में डबल तिरपल डबल तिरपल। जी आप अच्छा। लगानी लगेने से तो ऊपर जी भैंसी सार 5 पछिलका 5 साल में एते मोटाइ है। हे एहन बात नहीं बाजू, अपना घर के खा के मोटाइल छी, जनता के एकटा बुदुर नहीं जाने छियै। ए चुप, अपना घर से खाए छले त गाल तो फुलबे नहीं कर छले, ई पूरा जनता सबके खैने 5 साल तक तब सब फूलल। जो रूपचंद जी भैया। हमरा सबके जिताब तब। अच्छा भैया, अच्छा। हो भैया तुहर एगो वोट सा छमकी के भविष्य बदल सकी। से केना रो? से केना? अच्छा आदमी सबके वोट देबो, कथी तू चिन्हबो नहीं के केहन आदमी है। ई सार सब आइ गोड़ हाथ सब पकड़ लेतो आ सार सब 5 साल तक गोड़ चटबै तो। कहै छी एहन ई हम सार सब। अर्जुन ने हे रूपचंद जी अहाँ तो बहुत दिन से हमरा सबके चिन्है छी, तेहन कुछो है नहीं अब एगो बात हम बुझ गेलिए, बढ़िया आदमी सब ढौआ पर वोट किनी है ना। गोली पर। चौक पका जे अथी हो के पढ़ल लिखल एगो युवा नेता, हाँ युवा, हाँ से कहै छलै हमरा पैसा नहीं है लेकिन अहाँ सब हमरा वोट दू, एहि बेर साथ दू, हम विकास करब। आ ई सब ढौआ लऽ के विकास करती रह। ठीक है नहीं विकास करती सब। हमरा पैसा मारा न मौगी सबके। हमरा कहै छलै 15,000 देब अहाँके। निकाली एक लड़ कहै छै। हम कहै छी 15,000 भऽ जेतै। भऽ जेतै करै छी, ओने के वोट देतै यार, चोरू चक्का के तऽ सबके रहै है। 2500 2500 में इहे कीन के ले लियो, कनी नेताजी एते देखते डील डाल में तो कनी आरो देखते। पुट्टा तू तो कथी निकालबे, ओ दुनू मौगी जरा चल जीते तू कहै छै कोछा कोछा जिंदाबाद। हौ जिताब से पहिने तू एगो थारे मंगबह तो फॉर्च्यूनर द देतो। द देतो। आ जब जे कहूँ जीत गेल तो उहे फॉर्च्यूनर तोरा देह पर से चिपतो चढ़ैतो, एकरे एकरे सन सन के कहीं भरुआ नेता। हबे करी भरुआ नेता की आई ये परिवहन के चक्कर में ल लेलिया हम आहिरे बात आब तान वाला छ त हम ताइन ले लियो, जीतेबी तोरी हम त मुहे पर हम बेइज्जती कर देली सार के। ई सब हल्ला कर देली, हम ताइन ले ढौआ फुट्टा कहीं चली तनी अपना कथु कर नहीं सकै छै, हटी है या करा खाली। देख भैया हम एतबे कहै छियो, काम करे वाला नेता के दह, उ काम क के देखैतो, मिसार सब काम करतो, ई सार सब त अपने घर में जुड़ी नहीं सार सब ढौआ बटतो मात्र आ ढौआ लूटतो मात्र। जीतला चल निकल जाओ, चल हम चौक पर बतिया छी, ठीक है कथी? चल चल चौक के चढ़ा पर रहै छी।